नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। बीएन ठाकुर से सुनल जाओ समाचार। एखनक मुख्य समाचार। अज्ञात समूह गोली प्रहार से धनुषा में एक गोटे घायल। रेलवे जमीन अधिग्रहण में बखेरा ठार नहीं कर भौतिक योजना तथा निर्माण मंत्री त्रिपाठी का आग्रह। अपना नेतृत्व में सरकार बनला के बाद जनता किछु राहत महसूस केने प्रधानमंत्री भट्टराई के कहब आ सर्वोच्च अदालत काठमांडू में रात्रि अदालत स्थापना कर लागल। धनुषा के बफई गाविस में अज्ञात समूह चलौने गोली लागि एक गोटे घायल भेल अछि। जिला प्रहरी कार्यालय धनुषा के अनुसार गुदरा बाबा के नाम से चर्चित सूर्यदेव दास के आई रात करीब 8:30 बजे अपने गामक बाजार में अज्ञात समूह गोली मारलक अछि। 32 वर्षक दास के इलाजक लेल जनकपुर अंचल अस्पताल आनल गेल अछि। अस्पतालक स्रोतक अनुसार हुनका पोखरा आ छाती में गोली लागल अछि। गोली चलाबय वाला के पहिचान भ गेल आ ओकर खोजी कार्य भ रहल पुलिस जनौलक अछि। भौतिक योजना तथा निर्माण मंत्री हृदय त्रिपाठी जनकपुरवासी से रेलवे के लेल जगह जमीन अधिग्रहण आदि में कोनो बखेरा ठार नहीं कर यथाशीघ्र बड़ी लाइन जनकपुर बर्दीवास रेलवे निर्माण कार्य में सहयोग कर के आ सहयोग पूर्ण वातावरण बनावे के आग्रह कयलनि अछि। ओ ई बात जनकपुर नगरपालिका 16 कपिलेश्वर से गेल प्रतिनिधि मंडल संगे बातचीतक क्रम में कहलनि। प्रतिनिधि मंडल में विजय कुमार चौधरी, गणेश देव ठाकुर, श्री नारायण शाह, सुधा गिरी, राधेश्याम शाह आदि छलाह। ओ सब जमीनक दोबर मुआवजा प्रत्येक जगहदाता के घर से रोजगारी के मांग कर रहल छलाह। तमोरपाक उपाध्यक्ष वृखेश चंद्र लालक उपस्थिति में माननीय मंत्री कहलनि जे रेल त आखिर जमीने पर बनत। जनकपुर केंद्र के लोक कारणे बड़का स्टेशन चाही त किछु बेसी जमीन चाही। एहिसँ निश्चित किछु परिवार पीड़ित हैत, मुदा संपूर्ण जनकपुर आ ओकर व्यापारिक केंद्र बनि जायत। मधेश आ देशक व्यापारिक आ आर्थिक गतिविधि बढ़तैक, तैं एहि क्षेत्र के लोक के एहि के लेल सक्रियता से लागि कऽ सहयोग करऽ के चाही। जमीन अधिग्रहण पूरा होइते रेलवे निर्णायक गतिविधि आ कार्य चालू भऽ जायत। अधिग्रहण में देरी से संपूर्ण कार्य रुकल छैक। नियमानुसार आ उचित मुआवजा दऽ कऽ रेलवे के लेल जमीन अधिग्रहण के निर्माण कार्य आगा बढ़ाबऽ पर जोर देबऽ के चाही से तमरोपाक उपाध्यक्ष वृखेश चंद्र लालक कहब छलनि। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई अपना नेतृत्व में सरकार बनला बाद जनता आंशिक राहत महसूस केने बतौलनि अछि। आई सिंधुली सदरमुकाम सिंधुली माढ़ी में आयोजित कार्यक्रम में प्रधानमंत्री भट्टराई कहलनि जे ई सरकार बनला बाद भगजोगनी अन्हार में रास्ता देखबैत जकाँ जनता किछु राहत महसूस केने अछि। ओ आम जनता के महसूस होबय जकाँ जल्दी राहत कार्यक्रम लाबऽ के तैयारी भऽ रहल जानकारी देलनि। शांति आ संविधान निर्माण सरकारक पहिल प्राथमिकता रहल कहैत ओ सरकार में सहभागी भऽ शांति आ संविधान निर्माण प्रक्रिया में सहयोग करऽ दल सबसँ आह्वान कयलनि। सर्वोच्च अदालत काठमाडौँ जिल्ला अदालत में रात्रि अदालत स्थापना कर लागल अछि। आगामी साउन से कार्यालय समेत 10:05 के बाद साँझ 5:30 बजे से रात 8 बजे धरि संचालन करे के तैयारी भ रहल सर्वोच्च जनौलक अछि। नियमित कार्यालय समय में अदालत उपस्थित होबय नहि सकय वाला सेवाग्राही के सुविधा प्रदान कर, न्याय में जनता के सहज पहुंच बढ़ाव आ अदालत में बढ़ैत कार्यबोझ के आधुनिक आ सुविधाजनक ढंग से व्यवस्थापन कर सायंकालीन अदालत के अवधारणा राखल गेल अछि। काठमांडू के बाद मुद्दा के बेसी चाप रहल पैघ शहर विराटनगर, राजविराज, जनकपुर, वीरगंज, भैरहवा आ नेपालगंज में सेहो विस्तार कयल जायत सर्वोच्चक योजना रहल अछि। सर्वोच्च अदालत के न्यायाधीश ताहिर अली अंसारी के संयोजकत्व में गठित समिति सायंकालीन अदालत स्थापना संबंधी प्रतिवेदन प्रधान न्यायाधीश खिलराज रेग्मी के बुझा चुकल अछि। प्रतिवेदन सर्वोच्च के पूर्ण बैसार में प्रस्तुत कर रजिस्ट्रार के निर्देशन देल जा चुकल सहायक प्रवक्ता हेमंत रावल बतौलनि। एक सप्ताह आगू नेपालगंज में भेल विद्यार्थी विष्णु विक्रम शाही के हत्या में संलग्न समूह के पुलिस गिरफ्तार कर नहीं सकल विरोध में आई अनेरा सोबियु बांके बर्दिया आ दांग बंद केने छल। उद्योग व्यापार संघ, यातायात व्यवसायी प्याप्सन एन प्याप्सन, शिक्षक यूनियन, नेपाल शिक्षक संघ, राष्ट्रीय शिक्षक संगठनक सेहो एके बजता से बंद शांतिपूर्ण रहल। बंद से नेपालगंज, कोहलपुर, खजुरा, गुलरिया, भूरी गांव, बसगढ़ी, लम्ही, घोराही आ तुलसीपुर बाजार पूर्ण रूप में ठप रहल छल। ओ बाजार सब पूर्ण रूप में बंद छल चलता कारखाना आ लम्बा तथा छोट दूरी के सवारी साधन सब सेहो चलन नहि सकल। अनेरा सोबियो चरणबद्ध रूप में आंदोलन करितो स्थानीय प्रशासन कोनो सुनवाई नहि केने ओकर सबक आरोप रहल अछि। प्रशासन हत्यारा के गिरफ्तार क कार्रवाई कर के मृतक के शहीद घोषणा आ घायल के निशुल्क इलाजक लेल व्यवस्था सहितक मांग रखैत विद्यार्थी सब एक सप्ताह से निरंतर आंदोलन करैत आयल अछि। बीतल भादव 12 गते राति कारकाँदो में अपरिचित समूह धरकर हथियार प्रहार क अनेरा सोबी के सदस्य मध्य पश्चिम बहुमुखी कैंपस के विद्यार्थी शाही के हत्या केने छल त 2 गोटे घायल सेहो भेल छल। प्रधानमन्त्री डाक्टर बाबुराम भट्टराई नेतृत्वक नयाँ सरकार अगिला सरकार लाउने बजेट के कार्यान्वयन में लऽ जाय लागल अछि। प्रधानमन्त्री डाक्टर भट्टराई सभामुख सुभाष चन्द्र नेमाङ, सत्ता साझेदार दल सब, अर्थमन्त्री वर्षमान पुन अनन्त बीच भेल विमर्श में अगिला सरकार लाउने बजेट के कार्यान्वयन में लऽ जाय के सैद्धांतिक सहमति भेल अछि। बजेट के विषय के ल बेसी समय खर्च केला से देश के प्राथमिकता के विशेष शान्ति आ संविधान के काज प्रभावित होब सकला से सत्ताधारी दल सब पूर्ववर्ती सरकार प्रस्तुत केने बजेट के कार्यान्वयन में लऽ जाय के सहमत भेल अछि। मुदा सरकार झलनाथ खनालक नेतृत्व में रहल सरकार प्रस्तुत केने बजेट से 10% से बेसी नहि होब जका बजेट रकमनान्तर क क नयाँ कार्यक्रम में खर्च कर सक के व्यवस्था अछि। बैसार में बजेट ऊपर के रोकल विषयगत विमर्श के आगू बढ़ाव के सहमति भेल अछि। जाहि अनुसार भादव 26, 28, 29 आ 30 गते विषयगत विमर्श कर के आ ओहि ऊपर सदस्य सबके उठाव वाला जिज्ञासा के 31 गते संबंधित मंत्री सबके जवाब देव के कार्यक्रम अछि। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेसक शान्ति प्रक्रिया सम्बन्धी सुझाव समिति 4000 माओवादी लडाकू के समायोजन कर के प्रस्ताव रखलक अछि। पार्टी कार्यालय सानेपामी आई बैसल केन्द्रीय समितिक बैसार में वरिष्ठ नेता शेरबहादुर देउपा के संयोजकत्व में रहल सुझाव समिति पेश केने शान्ति प्रक्रिया सम्बन्धी 13 बुँदे प्रस्ताव में 4000 लडाकू के व्यक्तिगत आधार में समायोजन कर के उल्लेख अछि। माओवादी हथियार भण्डारण कयल गेल कंटेनर के चाबी बुझाब सकारात्मक कहल गेल सुझाव समिति के प्रस्ताव में तत्काल हथियार सरकार के बुझाब मांग केलक अछि। अहिना वाईसीएल के अर्धसैन्य संरचना भंग कर के द्वंद्वकाल में कब्जा कयल गेल सम्पत्ति फिर्ता कर के द्वंद्व पीड़ित सबके राहत देव के प्रस्ताव में उल्लेख अछि। अहिना आजुक बैसार में संसदीय दलक नेता रामचन्द्र पौडेलक संयोजकत्व में संविधान निर्माण सुझाव समिति राज्य पुनर्संरचना के लेल आयोग के बदला विज्ञ सभक समूह गठनक प्रस्ताव पेश केलक अछि। सुझाव समिति के प्रस्ताव ऊपर के विमर्श में केन्द्रीय सदस्य सभक क्षेत्राधिकार सहितक विषय प्रश्न नहि रहल कहैत असंतुष्टि जनौने अछि। कांग्रेस ऐसा आगू पुनः संरचना के लेल आयोग गठनक आराम रखैत आयल छल। एकीकृत नेकपा माओवादीक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड कुंजी विवाद के कारणे अपन पार्टी विभाजन नहि हैत दावा केलनि। किछु दिन पहिने कांग्रेस निकट नेवी संघ कार्यकर्ता के आक्रमण से क्षति पहुंचल काठमांडू के कमल पोखरी स्थित नयाँ पत्रिका राष्ट्रिय दैनिक कार्यालय निरीक्षण केला के बाद संचारकर्मी सब संग बातचीत करैत प्रचण्ड शान्ति प्रक्रिया आगा बढ़ि चुकला से पाछू हटल नहि जा सकैया स्पष्ट केलनि। आगामी आश्विन 1 गते से बैसय वाला केन्द्रीय समिति के बैसार कुंजी विवाद समाधान क माओवादी एक भ क बढ़त हुनक दावा छलनि। सब पार्टी में विवाद होइत अछि कहैत अध्यक्ष प्रचण्ड अपन पार्टी भीतर के विवाद से शान्ति प्रक्रिया में खासै नकारात्मक असर नहि पड़त बतौलनि। राजनीतिक दलक आवरण में संचार माध्यम आ संचारकर्मी ऊपर होबयवला आक्रमण अपना लेल सहजोगरक नहि हैत हुनक कहब छलनि। एकीकृत नेकपा माओवादी के केन्द्र में देखल गेल विवाद के असर राज्य आ जिला समिति स्तर धरि पहुंचल अछि। माओवादी भोजपुरा राज्य समितिक 90% नेता कार्यकर्ता आ सभासद सभक टोली पार्टी उपाध्यक्ष सेहो रहल प्रधानमंत्री बाबूराम भट्टराई के भेंट कर उपाध्यक्ष वैद्य पक्षीय मधेशक नेता सबके कार्रवाई के मांग केलक अछि। भोजपुरा राज्य समिति सचिव एवं भूमि सुधार तथा व्यवस्था मंत्री प्रभु शाह नेतृत्व में रहल नेता कार्यकर्ता के एकटा टोली आई भट्टराई के भेंट कर रोथर जिला इंचार्ज अशोक जायसवाल सहित के कार्रवाई के लेल ज्ञापन पत्र बुझौलक अछि। जायसवाल विगत 4 वर्ष पार्टी में हिसाब किताब नहीं बुझौने आरोप ओ पक्ष के अछि। ज्ञापन पत्र बुझला के बाद प्रधानमंत्री भट्टराई पार्टी भीतर के गलत तत्व अपने समाप्त भ जात बतौने टोली में सहभागी सभासद देवेन्द्र पटेल जानकारी देलनि अछि। पटेलक अनुसार भट्टराई ज्ञापन पत्र में समेटल गेल विषय में गंभीर भेल बतबैत ओहि संबंध में अपने सँ पार्टी में विमर्श चलायब वचन देलनि अछि। यूरोपियन यूनियन आबद्ध देशक राजदूत सब आ नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला सहितक नेता सब बीच आइ भिनसर में भेंटवार्ता भेल अछि। कांग्रेसक नेता सब के भेट के लेल ईयू आबद्ध देशक राजदूत सब कोइराला निवास महाराजगंज पहुंचल छलथि। भेंट में राजदूत सब डाक्टर बाबूराम भट्टराई नेतृत्व में सरकार बनला के बाद शान्ति आ संविधान निर्माण प्रक्रिया में कांग्रेसक केहन भूमिका रहत सम्बन्ध में जिज्ञासा रखने छलथि। जवाब में सभापति कोइराला शान्ति प्रक्रिया आ संविधान निर्माण में अपने सब प्रतिपक्षी नहीं भ रचनात्मक भूमिका निर्वाह करब स्पष्ट केने भेंट के बाद केन्द्रीय सदस्य डाक्टर मिनेन्द्र रिजाल संचारकर्मी सबके जानकारी देलनि। माओवादी पूर्ण रूप में हथियार आ लड़ाकू विहीन नहीं होब धरि ओकरा प्रति अपन पार्टी विश्वास नहीं क सकैत अछि। आडान कोइराला राजदूत सब समक्ष दोहरौने बताओल गेल अछि। राजदूत सब नयाँ सरकार गठन से पहिने माओवादी आ मधेसी मोर्चा बीच माओवादी जनयुद्ध आ मधेस आन्दोलन सहितक विभिन्न आन्दोलन के क्रम में राज्य पक्ष मानवाधिकार हनन विरूद्ध सहितक मुद्दा फिर्ता लेबऽ के सहमति प्रति राजदूत सब इच्छा प्रकट केने बताओल गेल अछि। सऊदी अरब स्थित नेपाली राजदूतावास पछिला 2 सप्ताह के अवधि में काज के सिलसिला में सऊदी पहुंच कर अनिश्चितता में पड़ल 25टा नेपाली महिला कामदार के उद्धार केलक अछि। ओ सब दूतावास के सहयोग में स्वदेश फिर्ता भ चुकल सऊदी अरब के लेल राजदूत उदयराज पाण्डे जानकारी देलनि अछि। एहि बीच राजदूत पाण्डे सऊदी में काज के लेल गैरकानूनी रूप में नहीं आबऽ लेल नेपाली युवा सबके आग्रह सेहो केलनि। दूतावास द्वारा जारी विज्ञप्ति में तमोधी नेपाल सऊदी के राजधानी रियाद में केने कार्यक्रम में पाण्डे एकटा कंपनी से वीसा लगाकर आयल कामदार सबके दोसर कंपनी में काज केनाइ गैरकानूनी हैत कई कंपनी छोड़ कर नहीं जाके अपील केने छलथि। कार्यक्रम में राजदूत पाण्डे रोजगारी के सिलसिला में सऊदी पहुंचल नेपाली सबके समस्या पड़ला पर अपन मोबाइल नंबर 96 64 61 11 08 पर टेलीफोन करऽ के आग्रह केने विज्ञप्ति में जनाओल गेल अछि। अमेरिकाक राष्ट्रपति बराक ओबामा विपक्षी रिपब्लिकन पार्टी से अमेरिकी अर्थव्यवस्था में तेजी लाबऽ लेल समर्थन के मांग केलनि अछि। डेट राइट में लेबर डे रैली में ओबामा कहलनि रोजगार बढ़ाबऽ लेल ओ उठाओल जायवाला डे के घोषणा करता, जाहिमे पुल के पुनर्निर्माण आ सड़क के काज सब सेहो अछि। ओ विपक्षी रिपब्लिकन पार्टी से देश के दल दल से निकालऽ के लेल सहयोग मंगलनि अछि। पछिला शुक्र दिन के रिकॉर्ड अनुसार अमेरिका में बेरोजगारी में कोनो कमी नहीं आयल अछि, जाहिसँ अमेरिका के ई डर सता रहल अछि कहूँ फेर से अमेरिका आर्थिक मंदी के चपेट में नहीं आबि जाए। आब एखनक तापक्रम जनकपुरक एखनक तापक्रम 31 डिग्री सेल्सियस अछि। समाचारक अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। अज्ञात समूह गोली प्रहार से धनुषा में एक गोटे घायल। रेलवे जमीन अधिग्रहण में बखेरा ठार नहीं कर भौतिक योजना तथा निर्माण मंत्री त्रिपाठी के आग्रह। अपना नेतृत्व में सरकार बनला बाद जनता किछु राहत महसूस केने प्रधानमंत्री भट्टराई के कहब आ सर्वोच्च अदालत काठमांडू में रात्रि अदालत स्थापना करऽ लागल। आजुक जानकी समाचार अतै सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचार उपस्थित है। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माटी अपन बात ऐसा सुनू, जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माटी अपन बात ऐसा सुनू, सुनू सुनू। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।